सुनो गाँव वाले, चौरा पट्टी वाली के घर वाला के सरकारी नौकरी भ गया है। ए, बल्ले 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 बल्ले, ए, बल्ले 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 बल्ले। आहा, ओए होए, आय हाय बल्ले बल्ले, आय हाय बल्ले बल्ले, ओए होए बल्ले बल्ले। तैया के तैया चौरा पट्टी वाली के की भेल? आहा, बल्ले बल्ले। आ चौरा पट्टी वाली, ये ई अहाँ की केलहुँ? हमर तऽ दारे पीठी तोड़ि देलहुँ अहाँ। सॉरी दियादनी, आइ हम एते ज्यादा ने खुशी छी कि हम अहाँ के कहि नहीं सकै छी। केहन खुशी? आहा, हमरा घर वाला के सरकारी नौकरी भ गेलै, ओही के खुशी। हँ, सरकारी नौकरी भऽ गेलै? हाँ दियादनी, ई लिया लड्डू और मुंह मीठा करो। ओ बल्ले बल्ले। हँ? सुनल बाबा। आहा भौजी, की बात? या बाबा, आओ और मुंह मीठा करो। कोन खुशी में भौजी मुंह मीठा करवा रहल छी? अहाँ के भाईजी के सरकारी नौकरी भ गेलै तै के खुशी में। भाईजी के सरकारी नौकरी भ गेलै? I am गाछ पे हागी और डब्बा लेके घर धुइंग और लड्डू लेके जाइंग, I am खाइंग। मंगरुआ बाबा। अहाँ के भैया के सरकारी नौकरी भ गेलै। हिनकर पोता के सरकारी नौकरी भ गेलै, बिहार के खुशी में लड्डू खोइया खा ले। चलै छी, और गोटे के लड्डू खुआ के छै। वाह बेटा वाह, आइ तू गर्व से हमर सीना चौड़ा कऽ देले। सही में लोग कहै छै कि कीचड़ में ही कमल खिले छै। गांव घर के लोग कहै जे फलमा के औकात छै जे अपना बेटा के पढ़ा पेतै, मुदा मेहनत मजदूरी कऽ कऽ तोरा पढ़ेलहुँ लिखेलहुँ और आइ आइ एहि मुकाम पर जाकर तू पहुँचले कि अपन मेहनत के बदौलत तू सरकारी नौकरी हासिल केले। आब एहिसँ ज्यादा गर्व के बात की हेतै? एहि कलयुग में, एहि कलयुग में सरकारी नौकरी भेनाइ और भगवान के दर्शन पेनाइ दुनू बराबर छै। बहुत मुश्किल से सरकारी नौकरी मिलै छै, लेकिन बेटा तोरा से एहि गाँव वाला के सीख मिलतै, एहि गाँव वाला के ई सीख मिलतै कि गाँव के लोग के बस एके गो कहना छै कि जेकरा पाई कौड़ी छै, जे अमीर बाप के बेटा छै, बस ओकरे सरकारी नौकरी मिल सकैए। मुदा ओकरा ई नहि पता छै कि एक गरीबो के बेटा सरकारी नौकरी हासिल कऽ सकै छै। ओकरा अंदर जुनून रहबाक चाही, ओकरा अंदर ओ जज्बा हेबाक चाही। किया ने सरकारी नौकरी हासिल करतै? पढ़ाई के दम पर लोग कहाँ से कहाँ पहुंच जाइ छै। बेटा, आइ हम बहुत खुश छी, बहुत खुश छी आइ हम। आयुष्मान रह बेटा, हमरो उम्र लग जाए। बल्ले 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 बल्ले। बस बेटा, बस बेटा, बस बेटा। जब कामयाब होइ छै तब बाप के मुंह ओनाहितो भी मीठा भऽ जाइ छै। कक्का, एहि सबसे काम चले वाला नहीं छ। बेटा के सरकारी नौकरी भेल तो झूठो के एगो लड्डू खिलेला से नहीं हेतो, भोज भात तो तोरा दैये पड़तो कक्का। अरे तोरा सबके भोज नहीं देबह तऽ केकरा देबै? अरे तू सब हमर पड़ोसी छ। कहै छै पड़ोसी हमेशा खुश रहबाक चाही, कियाकि पड़ोसी ही उ होइ छै जे हरेक सुख दुख में साथ दै छै। ताहि दुआरे तोरा सबके सबसँ पहिले हम भोज देबह। ओ नहीं तो काका, बात एहन छै कि एहि पूरा गांव में एके गो तोहर बेटा छ जकरा सरकारी नौकरी हासिल भेलै हन। सब मिल कऽ आशीर्वाद दहक कि हमर बेटा एनाहिते हंसैत खेलैत रहै। जा बौआ जा, आराम करो। कनिया कहलहुँ जाओ, खूब सुंदर सा खाना पीना बनाओ और आइ सब आदमी एके साथ खेबै। हाँ, आइ खुशी के दिन छै, जाओ चिकन सब बनाओ गो। कहलियै चुना लाल, तू सब गोटे आइ हमरे ओतऽ खाना खा लीह। झुना लाल। हाँ काका। कहलियै कि जे तोरो भी खाना इम्हरे रहतै और तोहर बाबूजी नहीं एलखिन, यानी हमर मीता। जा कनी मीता के कहिह जे हम याद केलिए हन हुनका। मीता हमरा याद केलखिन हन तऽ कोना नहि जइए? ओना हमर मीता आइ पूरा गामके लेल एकटा मिसाल बनि गेलखिन हँ। आ केना नहि मिसाल बनतै? एकटा गरीबके बच्चा यदि ई मुकाम हासिल करै छै तऽ अपन टोले पड़ोसा नहि, पूरा गाम जिला जवार हँ सबके नाम रोशन करै छै। हम तऽ भगवानसँ प्रार्थना करै छी कि हे भगवान, हँ एहन धियापुता सबके दिहक, सबके दिहक, सब तरक्की करै, सब पढ़ै लिखै आ सबके नीक नौकरी होइ, ताकि माय बापके सीना गर्वसँ चौड़ा भऽ जाइ। लाबऽ कन्या, लाबऽ, लाबऽ धऽ। लस ना, दस ना सबके पापड़। हाँ, ए आव। हाँ झूनालाल, अस्थिर से, अस्थिर से सब गोटे खा, अस्थिर से खा। ए हाँ, ले ले पापा। केहन छै खाना पीना झूनालाल? बढ़िया छै ने कन्या? ठीक छै खाना? बहुत नीक छै काका। जेहा नमक रोटी भेल जे छै से देलियो हन। एह, चूनालाल ठीक छै रौ? ले बौआ, अखन ओनाहिते घरेलू खाना तू तोरा सबके देल गेल हन। घरेलुए खाना खा कऽ तू सब एकरे भोज समझ कऽ खा ले। और हमर बेटा जहिया पहिला दरमाहा उठेतै, ओहि दरमाहासँ इहो सब बढ़ि कऽ दंगली भोज करब। कतऽ छियौ मिता? ए मिता, आउ कनिया, पकड़ू कनी, दियौ एकरा सबके दियौ। ए मिता, ठीक छियै? एकदम ठीक छियै। अरे बाप रे बाप, भोज भऽ रहल छै। ए मिता, एकरा भोज थोड़े कहल जेतै, ई तऽ घर के खाना भेलै। जे घर के 10 गो लोग छथिन, जे अगल बगल दियाद फरीक छै, एकरा सबके कहलियै कि खुआ देल जाय। भोज तऽ हम तहिया करबै जब हमर बेटा के पहिला दरमाहा उठेतै। जब हमरा बेटा के पहिला दरमाहा मिलतै तब दंगली भोज पूरा गाँव के करबै। मिता, जखने हमरा पता लागल हँ आ कि बौआके नौकरी लागि गेलैए, नहि पूछू, अहाँके जते खुशी नहि भेल है तते खुशी हमरा भेल, बुझलियै ना? मिता, आशीर्वाद दियौ हमरा बेटा के, आशीर्वाद दियौ कि आगे से आगे एनाहिते बढ़े। एगो गरीब के बच्चा आगा बढ़ले हन, एगो गरीब के बेटा के सरकारी नौकरी भेले हन, एहिसँ पैघ बात और की भऽ सकै छै? आइ काल्हि के समय में पाइ वाला के बेटा, जेकरा पाइ कौड़ी छै, ओ आगे जाइ छै और गरीब के बेटा आगे भेनाइ बहुत मुश्किल छै। यौ मिता, ताहिमे पढ़ि लिख कऽ ई अपन टैलेंट पर आगे बढ़ल हन। देखियौ मिता, हम अहाँके सब दिन कहैत रहलहुँ, अहाँ चिन्तित रहै छलहुँ हँ, आँय, आ कि बेटा पर हम एते खर्चा कऽ रहल छी, आँय, सफलता हासिल हेतै कि नहि हेतै। हम सब दिन अहाँके दिलासा दै छलहुँ हँ। गौआँ समाज सब तरह तरहके बात बाजै छल, अहाँके मनोबल टूटि जाइ छल हँ। आ हमरासँ जखन मिलै छलहुँ तऽ हम एकेटा बात कहै छलहुँ हँ, ओकर मेहनत हँ आ भगवानपर भरोसा राखू। आ देखियौ आइ अपन मेहनतसँ जे छै से मुकाम हासिल केलकै ने। हँ, हमर बेटा जे छै से अपन मेहनतसँ लगनसँ आइ समाजके एक सीख देलकै, समाजके लेल एक प्रेरणाके स्रोत बनलै। अहूँके आइ भोजन कए कऽ जेबाक अइ। हमरा? हँ, भोजन कऽ कऽ अहाँके जाइके यऽ, ओना अहाँके नहि जाय देब। कनिया कहलहुँ कि हमर मीताके लेल भी भोजन लगाउ, बुझलियै? आओर भोजन कऽ कऽ जेथिन। ठीक छै। ठीक छै मीता, आउ। अहाँ जे हमरा ओतऽ जएह बनल छै नमक रोटी अगर खा लेबै। फेर देखियौ, फेर देखियौ, ई नमक रोटीके नाम नहि लिअ यौ। अहाँ हमर जान छी, प्राण छी, बचपनके मित्र छी। अहाँ तऽ अपना हाथसँ नूनो रोटी हमरा मुँहमे दऽ देबै ने तऽ हमरा हैत कि खोआ खेलहुँ हँ। आ आइ एहि खुशीके मौका पर नहि हम खेबै? मित्र ओ होइ छै जे सुख आओर दुख दुनूमे साथ दै छै। अहाँ सब दिन हमरा दुखमे साथ देलहुँ हन, तऽ आइ हमर सुखके दिन यऽ, तऽ इहोमे हम अहाँके केना छोड़ि सकै छी? अहाँके हम अपना साथे रखब ने। एकदम एकदम। आउ बैसू एतऽ मीता, अहाँ ऊपर बैसू। अच्छा, एतऽ बैसू। एकदम बैसू। हँ, एकरा राखू एतऽ। हँ, बैसू। कनिया लगैयौ हमरा मीता के खाना लगैयौ। हँ मीता, हमरा संगे जे अपने एकदम एकदम खेबै ने, ई तऽ घरे छै, हम खाइते रहबै। खाउ मीता, खाउ। कहलहुँ मीता, बौआके नौकरी कोन चीजमे भेलैया? मीता, बैंक में हमरा बेटा के नौकरी भेलै हन। हाँ। बैंक में? हाँ, बैंक में नौकरी भेलै हन। यौ मीता, बैंक में तऽ बड़ा भाग्य वाला के होइ छै, सब थोड़े बैंक के कंपटीशन पूरा कऽ लै छै। सब अहाँ सबके आशीर्वाद छै, आशीर्वाद दियौ। एनाहि छै, देखै छी इम्हर सब खाइ छथिन। जा जा जा, तू सब उठि गेल हक। भऽ गेलै काका, भऽ गेलै, भऽ गेलै काका, भऽ गेलै। हँ, भऽ गेलै। दियादनी, हाँ। केहन छलै अंतिमन? बहुत नीक छलै। अहाँके हाथ के ओहो कहीं खराब भेलै? बड़ा नीक छलै। जे भेलै से दालि, बना के खियलो अहाँ दालि सबके। तरकारी भात सब कुछ बड़ा नीक छलै। हाँ, मन एकदम कमे खेलौ हन। चलै छियै काका, चलै छियै, चलै छियै। ठीक ठीक छै। कहलनि जा छियनि खाय। लिअ। कन्या जी इम्हर बाबूजी। आउ। कहलहुँ अहूँ भोरसँ काज कए रहल छी, जाउ आब अहूँ खा पी कऽ बौआ साथे आराम करू। एते भऽ गेलै, बहुत भऽ गेलै, जय जय भऽ गेलै। हमरा तऽ कहियो कहियो भरोसो नहि छल कि एहन दिन एतै जे 5 गो लोकके खुआएब, मुदा आइ शौक पूरा भऽ गेल, शौक पूरा भऽ गेल। 5 गो लोकके अपना आङनमे खुएलहुँ, सब ऊपरवलाके मेहरबानी छै। गदैया गदैया थक गेलो काम काज करते करते बहुत गर्मी में। अरे थकबै कोना नहि, खाना बनेलो, ओहिके बाद सबके खुएलो पिएलो और ओहिके बाद घरक सब काम काज केलो, तऽ कोना नहि थकबै? अते तऽ करनाइ हमर फर्ज छलै हन। अच्छा ई सब छोड़ू, कहलो कि हमर जते कपड़ा सब छै सब एकटा अटैची में पैक कर दिया। अटैची में पैक कर दिया? हाँ। से किया? अरे कल सुबह हमरा निकले के छै। काल्हि सुबह निकले के छै? हाँ। कतऽ? और सब कपड़ा लऽ कऽ किया जेबै? अरे ड्यूटी ज्वाइन करे के छै ना। तऽ ड्यूटी ज्वाइन करे के छै तऽ सब कपड़ा में लऽ जाके की करबै? अरे आप मान लिअ अतेक दूर रहबै तऽ रोज रोज ताल जान हेतै ना, तऽ उहें रहे पड़तै, तऽ वहाँ रहे के लेल कपड़ा लत्ता तऽ ले जाय पड़लै। गे माय गे, तऽ फेर कते दिन पर एबै? समथिंग 6 महीना साल भर पर। 6 महीना साल भर? तऽ एकर मतलब कथी, घर में हम अकेले रहबै बिना अहाँ के? अरे की भ गेली, अब पापा छै ना। अरे पापा छै तऽ पापा छै, लेकिन फिर भी अहाँ के बिना हमरा बुते नहि होत रहल। अरे हम अहाँ से दूर कहाँ जा रहल छियै? हैं, फोन से तऽ बात हेबे हेतै, और नहीं तो पापा तऽ घरे पे छै ना। अरे फिर भी हम नहीं रहबै अकेले अहाँ के बिना। एक काम करू, जब अते दूर छै अहाँ के आना जाना नहीं होत तो हमरो साथे ल चलू, हम अहीं के साथे जाब, हम अहीं के साथे रहब, हम अकेले नहीं रहबे। अरे पागल केहन बात कर रहल छी? सही कहै छी। अरे तो फिर पापा के की हेती, उनकर खान पान के देखते? पापा के की होते नहीं होते हम नहीं होते बुझे छी, लेकिन हमहूँ अहाँ के साथ जेब। पापा के की होते, पापा अपने से अपन देख लेथिन अपन। अरे पागल भऽ गेल छी अहाँ, अपने से पापा एहि उम्र में खाना बनेतै? तऽ की भऽ गेलै, बना कऽ नहि अपना खा सकै छथिन? थोड़े ने 10 कोइ के 5 कोइ के खाना बनबै के है, अपना अकेले बना कऽ खेथिन। अरे देखियौ, हम अहाँके लऽ के नहि जा सकै छी। सोच लिअ कि गाँव घरके लोग की कहतै। अगर मान लिअ हम अहाँके लऽ के चलि जेबै आ पापाके अगर खाना पीनामे डिस्टर्ब हेतै तऽ गाँव घरके लोग की कहतै? अरे पापा के कोनो दिक्कत नहीं होते, अहाँ ओते चिंता किया कर छी पापा के? हमर कनको चिंता नहीं आए कि हमर घरवाली कोना रहत, और पापा के बारे में ज्यादा सोचे छी। आए, एक पत्नी भला अपन पति से दूर कैसे रह सके? हाँ अरे हम अहाँके बात बुझै छियै, लेकिन हम की कर सकै छियै? हमर बात जब बुझै छी तो एक काम करू, पापा के केकरो ने केकरो के लक्षतरपुर वाली, लक्षतरपुर वाली के कह देबे कि हमर ससुर जी के खाना पीना बना देबे, जब पाई करी होते से हम ओकरा भेज देबे ओते से पटने से। अच्छा ठीक छै, अहाँ जे कह रहल छी ने ठीक छै, आराम करू। पक्का ल जेबे ना? हाँ पक्का ल जेबे, आराम करू ने। सही में तो अपना हम पैकिंग कर लेबे। अपनो पैकिंग कर लेब आ साथ में हमरो पैकिंग कर लेब, ठीक छै? आराम करू। पापा के खाना पीना के चिंता नहीं करब, किया कि लक्षतरपुर वाली छै, ओना तो दौड़ दिया कहिया कहा जैते हैं। की हो कक्का, अरे बेटा के सरकारी नौकरी लगला त रंगे रूप बदल गेला हो, कपड़ा लत्ता सबटा चेंज क लेला हो। सब भगवती के माया छन, अपना हाथ में बौआ किछु नहीं छै। मंदिर गेल छलो हन, कियाकि भगवती से मांगने छलियन हन कि हमरा बेटा के अगर सरकारी नौकरी हैत तब भगवती हम छागर के बलि चढ़ायब। वएह भगवती के कहे ला गेल छलियन कि भगवती जेनाहिते अहाँके हम कहलहुँ तेनाहिते हमरा बेटा के नौकरी लागि गेल। एक दिन छागर चढ़ेबै रहिहक सब आदमी। अरे कक्का हम तऽ निकलि रहल छी बाहर, हम तऽ नहि रहि पेबा, होतै तऽ जहिया एबा तहिया तोरा आरके अगर पार्टी टार्टी दै के है तऽ दीहा। बाहर जा रहल छी? हाँ कक्का। कहाँ जा रहल छी? पंजाब जा रहल छी कक्का। बुझबे करै छह अपना बिहार में बेरोजगारी तते नहि बढ़ि गेल छै कि कतौ काम काज लगबे नहि करै छै, तऽ कते दिन गाँव घर में भटकिए आ घूमल फिरल घुरिए। अगर नहि काम काज करबै तऽ घर परिवार केना चलतै? आब तऽ तोरा बेटा आरके नौकरी लागि गेला तऽ तोरा आरके कोन दिक्कत होता? आब तऽ पाँचो उंगली तोरा घीए में है, हमसब नहि कमेबै खटेबै तऽ कहाँ से खेबै कक्का? बुझक बड़ा लेकिन ई निंदनीय बात छै, सरकार के बात पर में सोचबाक चाही। सही बात, अगर बिहारे में अगर उद्योग खुल जाए, बिहारे में अगर रोजी रोटी मिलऽ लगे तो लोग किया दिल्ली बम्बई या कलकत्ता जेते कमाई ले? लेकिन बिहार में सही बात बहुत बेरोजगारी छै, और जब एतऽ काम काज नहीं मिले छै तब जाकर लोग अपन घर परिवार सबके छोड़ि छाड़ि कऽ तब दिल्ली बम्बई जाइ छै कमाई ले। खैर कोनो बात नहीं बौआ। हाँ कक्का। दिल्ली बम्बई आसाम कोनो भी देश कोनो भी जगह तो चलि जा, लेकिन अपन भाषा अपन संस्कार अपन पहचान कखनो नहीं बिसरिह। हाँ कक्का ठीक छै, गोर लगै छी। बढ़िया से कमैह और परिवार के पैसा भेजिह। ठीक छै कक्का, तोहर आर के आशीर्वाद रहतै तऽ नीके नीके कमेबै खटेबै। जय चलै छियै कक्का। जय माता दी। जय माता दी। यात्रा मंगलमय हो। हे भगवान, देखक आइ अगर काम काज मिल जैते तऽ एतै रहितै, कोन जरूरी छलै जे एते दूर गेलै हन ई कमाइ लए? सरकार के एहि पर सोचबाक चाही। जल्दी जल्दी खाना बनाओ ने ये, हमरा फेर आइ काज पर जाय में लेट हेतै। अयो खाना जल्दी जल्दी बनाइए रहल छियै। हाँ बटम नहि है जे टिप देबै तुरन्ते भऽ जेतै खाना। हाँ देखै छियै ने आँच लगबै छियै से। आँ अहाँके कतेक दिन कहलियौ एगो गैस सिलेंडर छोड़ा दियौ, गैस पर खाना फटाक सनी बनि जेतै, तऽ नहि अभी नहीं छूटता, हाथ में पैसे नहीं है, तऽ खाना कतऽ से चटाक सनी बना कऽ दे दी? आँ ये अखन जकरा घर में गैस छै तकरो देखै छियै माथा पर लऽ कऽ बौआइ छै गैस भरबै लए, आ तैयो गैस नहि भराइ छै। अखन ततेक गैस के किल्लत छै, देखै छियै केहन केहन बड़ा बड़ा बाबू भैया सबके देखै छियै चूल्हा पर आब खाना बनबै छै। अखन हमही अहाँ खुश छी जे कम से कम जारन पर तऽ खाना बना रहल छी, गैस वाला के तऽ आओर ढोरी ढीला भेल है। हाँ ये कते आदमी सब कहै छलै, मौगी सब गाम गेल छलियै तऽ जे गैस नहि भेटै, कथी भऽ गेलै जे गैस नहि भेटै छै? आँय दियादनी छियै ये दियादनी? ओ भोजन भऽ रहल छै भौजी? अच्छा दीदी। हाँ कनि एम्हर आउ ने, काज यऽ अहाँ से। बाप रे बाप, भाइजियो है एम, कतऽ जा रहल छी दुनू प्राणी? माय के माय, कहलियनि दीदी बड़ा पहिर उहिर कऽ तैयार भेल छथिन, कतऽ जाइ छथिन के? हाँ, केना नहि जैथिन घूमे फिरे ला? आँय, अब हिनका कथी के कमी छै? अब तऽ भाईजी के सरकारी नौकरी भऽ गेल, आब तऽ जतऽ जतऽ मन होतै ओतऽ ओतऽ घूमे जैथिन ने। अरे दियादनी, हम सब घूमऽ नहि जाइ छियै। बात एहन छै कि जतऽ अहाँके भाईजी के पोस्टिंग भेलै ने पटना, ओतै जाइ छियै और ओतै रहबै हमसब। ओतै रहथिन? हाँ, ओतै रूम लऽ कऽ ओतै रहबै दुनू प्राणी। अहाँ जा छियै? हाँ। के माय, के माय, तेना यदि आदमी अहाँ जे चलि जेबै भाईजी संगे तऽ फेर घर दुआर के देखते आ फेर काका के खाना पीना बना के के खिएते? बात रहलै घर दुआर के तऽ हमर बुढ़बा देखे लेथिन, और खाना पीना के बात रहलै तऽ कहलो दियादनी, अहीं पे एगो जिम्मेवारी दिला एलो हन हम। हमरा पर? हाँ। कोन जिम्मेवारी? कहलो कि देखियो, हम दुनू प्राणी तऽ जा रहल छियै, आब ओते रहबै। अब ओना भी ओतऽ तऽ हिनका खाना बना के कोई देवे ला छलै नहि, तऽ हम जेबै तऽ नीक रहतै, हिनका बना के हम देबै। आ कतौ खेले जाइ छियै? उहुं। तऽ हमर ससुर के खाना पीना कनि अहाँ बना देल करबै। हाँ? हाँ। अरे बात भेलै, की बात भेलै ये भौजी? आय। ए बाय, भाईजी कतऽ जाइ छियै? अटै छी बैग लऽ के? पटना। पटना? हाँ। हाँ। ओतऽ पोस्टिंग भेलै की? जी जी। अच्छा अच्छा। तऽ की विचार, बना देबै ना? अरे कथी राशन बनबै के बात कर छै? दीदी कहै छथिन कि जतऽ भाईजी के नौकरी लगलै ने पटना में, ओतै जाइ छथिन आ काका के खाना कहै छी हमरा बना देबे ला। जे अहाँ बना देबै, हम दुनू प्राणी जाइ छी। आब बात एहन छै कि जे भी राशन पानी में खर्चा लगतै ना, ओ हम भेज देल करब। कहू, कते के पाइ भेज देब अहाँके हम? ओते से पठा देल करब। देखू दियादनी, बात रहि गेलै काका के तऽ जेहन अहाँके ससुर ओहन हमरो ससुर। आँय, भले पितियो ससुर है तऽ की हो गेलै की यौ? अहाँ पैसा भेजबे चाहे नहि भेजबे, जे बाबूजी जे हमसब नून रोटी खबे आ से काका के खियबे, भेज देबे। अहाँके अखन नहि जयबाक चाही। आइए भाईजी के नौकरी लगला महीनो नहीं लगले, अखन तऽ फिलहाल में ज्वाइनिंग करे ला जाइए रहल छथिन आ एकाएक अहूँ जे प्लान बना लेलिए कि हमहूँ भाईजीए साथे रहू, तो फिर बुढ़वा अकेले अतक केना रहते? अरे रह लेते, अपना गांव घर में छथिन ना। आय, कोनो बाहर में तऽ नहि छथिन कि हुनका दिक्कत होते। वो खाना पीना दिया अहाँके कनिया के कहिए देलिए। ये दीदी। आ घर दुआर रहै ला छेबे छै। खाना आँय? पीना के बात नहीं छै भौजी। ओहि ने अकेले अंगना में केना रहथिन? इएह सब बात ना अहाँके बौआ हमरा बड़ा खराब लगैत रहैए। एना जे जाइत कला में कहलो के एना बजलैया, खुशी खुशी जाइ छी दुनू अच्छा प्राणी अहाँ ठीक है सब तऽ। कोई बात नहीं दियादनी, अहाँ जाओ आ काका के खाना पीना बना के हम दोनों टाइम खुआ देबे। ठीक छै। अहाँ ओहि सबके टेंशन नहीं ले। चलै छी, खिया ठीक खी छै, जा। फेर गोर लागै छियै। अच्छा अच्छा, भेलै। कहलियनि कि बहिन फोन उन करैत रहथिन। हाँ हाँ, फोन फान करते रहबै कि बुढ़बा के हाल समाचार पूछैत रहब। खुशियो अहाँ चलै चलबै तऽ छी। बड़ा याद होतै। एतऽ रहै छलै तऽ अहाँ कते नीक रहै। प्रणाम भाई। कनि हमरा बाबू के नीक से देखभाल करब। अरे देख लेथिन, चलू। यौ। हे भगवान। यौ, देखलियै यौ, काका पूरा जिंदगी कमा खटा कऽ बेटा के पढ़ेलकै लिखेलकै, आँय, आ बजा कऽ आब नौकरी चाकरी धलकै यऽ, तब आब घरवाली के लेके बा चलि गेलै। आँय, एको रत्ती माया दया लगलै कि बूढ़ बाप हबे, केना बना सोना कऽ खतै, केना घरमे रहतै? आँय, अकेले तऽ काका बूढ़ होतै नहि, अङ्गनामे रहि कऽ नीक लगतै? आँय। बुझियौ, ओकरा तऽ अपने सोचबाक चाही ने। आइ देही में ही छै, कखन ककरा की हेतै नहि हेतै के देखलक? अमिता, 2 बेर चक्कर लगा देलहुँ, कतऽ छलहुँ हँ? आ हा हा हा, मिता ओ, बैसू बैसू। की कहै छी, मंदिर गेल छलहुँ हँ, बुझलियै? मंदिर गेल छलहुँ? हाँ, मंदिर गेल छलहुँ हन। मंदिरसँ एलहुँ हन तब बथाने पर छी बैसल। और सब बढ़िआँ छी ने मिता? सब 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 आनंद छी, सब आनंद छी। कहलहुँ भगवती के दर्शन कऽ आउ, किछु मनोकामना मंगने छलहुँ हन, ताहि दुआरे गेल छलहुँ हुनका शरणमे। आब कोन दिक्कत अछि अहाँके? आँय? बेटाके बैंकमे नौकरी भइए गेल, महीने महीने रुपैआ भेजत आ पुतोहु बना बना कऽ देत। आरामसँ बैसल रहब, खायब आ भगवानके जे छै से नाम जपब। आँय, आब तऽ पाँचो उरी अहाँके घीमे, आब कोन दिक्कत अछि? अपन पहनावा ओढ़ावा सेहो अहाँके चेंज भऽ गेल हँ। मिता, हँ। सब दिन दुख हमही काटबै? आँय, आबो तऽ कम से कम सुख के रोटी खा दियौ। आँय, बहुते दुख कटलियै। आँय बौआ, कहाँ जाइ छहक? बाबू गोर लगै छै। गोर लगै खूब खुश रहू। बैग तैग लऽ कऽ जा रहल छ? बैग सब लऽ कऽ जा रहल छ? हाँ पापा, हम पटना जा रहल छियै। हाँ हाँ। कियाकि हमर पोस्टिंग ओतहि भेल छै। हाँ, हमर बौआ के पोस्टिंग पटना भेलै ने। से तऽ ओहि दिन कहने छल। हाँ, कनियो तैयार भेल छै। कनिया कहाँ जा रहल छै? एकरो साथे लऽ के जा रहल छी पापा, कियाकि हमरा खाना पीना बनबे में दिक्कत भऽ जैतियै, ताहि दुआरे एकरो साथे लऽ के जा रहल छियै। बढ़िया सोसाइटी में फ्लाइट लेने छियै, ओहि फ्लाइट में हर चीज के सर सुविधा छै, ताहि दुआरे सोचलियै बाबू एकरो लऽ के चलि जैतियै। और ओनाहितो भी हमर बर के ओतऽ रहे में अकेला बड़ा दिक्कत होते, कियाकि ड्यूटी कखन जेथिन, कखन खाना पीना बनैथिन, फेर ड्यूटी से थकल हारल वापस एथिन तऽ खाना पीना बनैथिन। हम जे रहबै तऽ खाना पीना कपड़ा लत्ता सेवा सत्कार सबटा करबै ने। अरे पत्नी कोन दिन काज आबै छै आँय, ताहि दुआरे हम सोचलियै कि अपन बर साथे हम जाय आ हुनका साथे रही। ओनाहितो हमर बर रहथिन पटना में तऽ अकेले हम ओतऽ रहि कऽ की करबै, ताहि दुआरे बरे साथे जेबै हम। कहलियो बेटा नीक से रही ओतऽ, बढ़िया से काम काज करिह। पहिला बेर आइ तू घर से बाहर जा रहल हन। आइ तक तोरा माई के मरला के बाद भले ही तू आइ एते बड़का भऽ गेलो, लेकिन हमरा नजर में तू धिये पुता छल छल और अखनो छ। बाल बच्चा कतबो बड़का भऽ जाय, माय बाप के लेल धिये पुता रहै छै। आइ तक अपना पास रखल यऽ जे नमक रोटी भेलै ओ नून रोटी तोरा खुआ कऽ पढ़ेलियऽ लिखेलियऽ। नौकरी दिएलियऽ। सोचै छलहुँ जे सोचै छलहुँ जे सोचै छलहुँ जे तोरा नौकरी भऽ जेतौ तऽ सुख के दिन हेतै, सब आदमी एके जगह रहब, खायब पियब, एक जगह रहबै, बाते अलग रहतै। लेकिन लेकिन तू अपने आप फैसला कऽ लेलह, कनिया अपने आप फैसला कऽ लेलखिन, हमरा से तऽ पूछबो नहि केलह। घर के गार्जियन छलियै बौआ, कम से कम एक बेर पूछबाक तऽ चाही हमरा से। खैर कोनो बात नहीं, सही बात, जतऽ जतऽ तू रहबक ओतै तऽ कनिया रहतै। एतऽ भी आब ओनाहितो भी आब एतऽ के छ? एक माय छल, ओ दुनिया छोड़ि कऽ चलिए गेल, बचलिए हम। हमरा की छै? अरे चूरो नमक फुला कऽ खा लेबै कखनो। अरे ना पापा जी, ई चूरा नमक फुला के किया खाइथिन? हम सब जाए से पहले हिनकर व्यवस्था कर देलिन। हाँ अरे रहल त अपन घर छैये, ओतऽ रहथिन। और बात रहले खाना पीना के, त खाना पीना द ना हम छत्तरपुर वाली के कह देलियै य। एक टाइम बना के दह देते ला छत्तरपुर वाली, ओकरे अपन गरम क के दुनू टाइम खा लियथिन ग। ओना दोसर कोई तो दुनू टाइम बना के नहीं ना देतै, तै दुआरे। गोर लगै छियौ पापा। गोर लगती है ससुर जी। हम टूटल फूटल हिंदी अपना बोर से सीख लेते हैं, इसलिए ताकि वो तो जाकर हमको हिंदी बोलना पड़ेगा। अगर हिंदी नहीं ना बोलेंगे ना तो सोसाइटी वाले लोग क्या कहेगा कि इसकी पत्नी मूर्ख है, गवार है। इसलिए अपने बोर से हम सीख लिए हिंदी। हे जी चलिए ना, चलते हैं, चलते हैं पापा जी। टाटा, गुड नाइट। मिता, किया करै छी मिता? मिता, मिता, नहि कहलहुँ मिता। जब ई भेल छलै ने, जब ई भेल छलै ने, तऽ हमर कनिया जी कहै छलै कि बुढ़ापा के हमर लाठी आबि गेल, बुढ़ापा के सहारा आबि गेल, हमर आँखि के रोशनी आबि गेल। मुदा आइ आइ आँखि के रोशनी के जगह अन्हार कऽ कऽ हमरा चलि गेल। नीता, हमरा सँ नीक तऽ अहाँ छी जे बाल बच्चा नहीं है। बाल बच्चा नहीं है तऽ ई बुझै छी कि भगवान बाल बच्चा नहीं देलक, मुदा आइ हमरा बाल बच्चा रहैत भी, हम बाल बच्चा रहितो आइ हम एहन भऽ गेलहुँ जेनाकि हम निसंतान छी, जेना हमरा बाले बच्चा नहि। एक गाछ के लोग कतेक उम्मीद सँ छोट सँ बड़ा तक पोसै पालै छै, सोचै छै एक दिन ओ वृक्ष फल देतै, मुदा जब ओ फल दै के समय एलै तब ओ वृक्ष के कोई और उखाड़ि कऽ लऽ कऽ चलि जाइ छै तऽ कतेक तकलीफ होइ छै। तेनाहिते जब गरीबी के समय छलै तब तक ई हमरा साथ रहल हमरा बेटा, और आइ जब कमाई के बेर एलै, जब 2 गो रुपैआ कमाई के बेर एलै, जब सुख के दिन एलै तऽ अपन पत्नी के लऽ कऽ निकलि गेल। एक माय बाप अपन बाल बच्चा के खुशी के लेल अपन पूरा जिंदगी नौछावर कऽ दै छै, भूखले पेट सुति रहै छै आ बाल बच्चा के खुआबै छै कि बाल बच्चा हमर भूखले नहि सुते, बाल बच्चा हमर खुश रहे। मुदा उएह बाल बच्चा, उएह बाल बच्चा एक दिन गार्जियन के साथ एना किया करै छै, गार्जियन के भावना के किया नहि समझै छै। मिता, अहाँके जते प्रश्न अहाँ केलहुँ ओकर हम एकेटा जवाब देब कि जब बाल बच्चा एहन होइ छै ताहिसँ नीक निपुत्र लोग रहए तऽ से नीक छै कि कम से कम बुढ़ापा में ई दिन देखऽ नहि ने पड़तै। मिता, से ने देखऽ पड़तै। नहि करू मिता, नहि करू। हमरा बेटा के जब नौकरी भेल तो हम एते खुश छलहुँ, एते खुश छलहुँ, बुझाइ छल कि दुनिया के सबसे बड़ा खुशी मिल गेल, दुनिया के सबसे बड़ा संपत्ति हमरा मिल गेल। हाँ मिता, हाँ। हमरा दुख के दिन गेल, सुख के दिन आयल, मुदा आइ ई लागि रहल यऽ कि जेना शरीर यऽ हेतो और शरीर से प्राण निकल के चलि गेल। एते तो कोनो धनुष के बाणो ने घायल करै छै जते ओकर शब्द घायल कऽ देलक। हमर पुतहु कहलक कि फलम्मा के कहि देलिए हन एक साँझ बना कऽ दऽ देतन, अच्छा तऽ हमरा बेटा पुतहु आ तब हम दोसर घर के लोग हमरा एक टुकड़ा रोटी देत। इह दिन के खातिर मिता हम बेटा जन्मेने छलहुँ, इह खातिर बेटा के बियाह केलहुँ। भगवान करे संतान सबके दै, लेकिन एहन संतान केकरो नहि हेतै जे माय बाप के जीते जिनकी मारि दै छै, माय बाप के जीते जिनकी मारि दै छै। नहि बेटा। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, अखनो भी अपना समाज में एहि तरह के बात होइए। एक माता पिता अपना बाल बच्चा के कतेक उम्मीद के साथ पढ़ाबै लिखाबै छथिन, शादी विवाह करै छथिन, और शादी ब्याह के बाद में एहन बदलि जेतै बाल बच्चा कहियो सोचनेहो नहि रहै छथिन। कनि सोचियौ कि हुनका कतेक बुरा लगैत हेतै, कतेक दिल पर चोट पहुँचैत हेतै जब एहि तरह के बात अगर बेटा पुतोहु करतै। तऽ हम तऽ अहाँ सबके इएह कहब कि जड़, जोरू और जमीन, ई तीन गो चीजके कखनो नहि बिसरबाक चाही। जे माता पिता अहाँके बचपनसँ लऽ कऽ अखन तक पोसलखिन, पाललखिन, पढ़ेलखिन, लिखेलखिन, नौकरी दिएलखिन, और ओ माता पिताके अहाँ नौकरीके बाद जब पाइ कमाए लगलियै तऽ केना बिसरि जेबै? अहाँ अपन लग्जरी जिंदगी जियऽ लगै छी और ओ माय बाप जे गाँवमे रहै छथिन हुनका बारेमे अहाँ कनिको नहि सोचै छी। लेकिन एहन कखनो नहि हेबाक चाही। एक भगवान छथिन जिनका हम सब पूजा करै छी, लेकिन दोसर भगवान माता पिता छथिन। ओहि भगवानके तऽ नहि देखै छियै, लेकिन ई माता पिता वएह भगवानके एगो रूप छथिन। ताहि दुआरे माता पिताके कखनो दिलके दिल पर चोट नहि पहुँचेबाक चाही। दर्शक बंधु, अहाँ सब कमेंटमे जरूर लिखब कि ई कहानी केहन लागल और कई तरहके कहानी अहाँ सबके चाही, ताकि हम सब ओहि तरहके कहानी बनायब। और जब वीडियो अहाँ सब देखै छी तऽ ओकरा ज़्यादासँ ज़्यादा लाइक कयल करू, वीडियोके चैनलके सब्सक्राइब करू, जे ओकर नोटिफिकेशन छै ऑन करू, ताकि हर वीडियो अहाँ सबके पहिले देखऽके मिले। हमर सबके Facebook page A M film प्रोडक्शनके follow करू। फेर कोनो नया कहानी लऽ कऽ, नया मोटिवेशनल चीज लऽ कऽ अपने लोगन के बीचमे फेर आयब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।